शक्ति के उपासना, शक्ति महामम देवी सप्तचंडी महायज्ञ के अवसर पर कथा से पूर्व एक मैया के चरण में वंदित करे कि प्रथम प्रणाम करैछ है जननी, प्रथम प्रणाम करैछ है, प्रथम प्रणाम करैछ है जननी, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। प्रथम प्रणाम करै छी हे जननी, प्रथम प्रणाम करै छी हे जननी, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली। सुनलहुँ कतेक अधम के मैया, सुनलहुँ कतेक अधम के मैया, मन वांछित फल दै छी हे। सुनलहुँ कतेक अधम के मैया, मन वांछित फल दै छी हे। हमहु शरण में एलहुँ अहीं के, हमरा किए ने तकै छी हे। हमहु शरण में एलहुँ अहीं के, हमरा किए ने तकै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली। एक भोर हम शरण में एलहुँ, एक भोर हम शरण में एलहुँ, दर्शन लए तरसै छी हे। एक भोर हम शरण में एलहुँ, दर्शन लए तरसै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। प्रथम प्रणाम करै छी हे मैया, प्रथम प्रणाम करै छी हे मैया, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली, प्रथम प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ प्रणाम करै छी हे। जय माँ दुर्गे जय माँ काली। राधे। ई माइक लै छै। राधे। रे ओ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तुल्यं श्री राम नाम बरानने। मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेन्द्रियं बोधिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। जय जय राधा रमन हरि जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर जय जय माखन चोर। धन सरसो पाही ग्राम है धन हुए ये स्थान धन पावन मिथिला भूमि धन किशोरी जुको नाम। ओम शांति शांति। परम मंगलमय परातर परम ब्रह्म परमात्मा अकारण करना वरनालय भक्त वांछा कल्पतरु भगवान नंद नंदन देवकी नंदन जशोदा नंदन भगवान गौरक्षक गोपालक सर्वेश्वर दयालु कृपालु परिपूर्णतम आत्मकाम पूर्णकाम परम धाम सुषमा धाम मनोभिराम सकल जन हृदयाभिराम लोक लोचनाभिराम कोटि मनमथाभिराम नील सरोरुह श्याम आनंद कंद सुषमा धाम परम ब्रह्म परम धाम परम विचित्र शंकर मानस पुंडरीक सचितानंद आनंद कंद देवकी नंदन नंद नंदन भगवान श्री कृष्ण कन्हैया की पावन चरण में प्रणाम करे। जगत जननी शक्ति स्वरूपा किशोरी श्री राधा रानी जी के चरण में प्रणाम। सतचंडी महायज्ञ जगमंडप स्थित आवाहित पूजित देवी देवता के चरण में कोटि कोटि प्रणाम। हनुमंत लाल के चरण में प्रणाम करे। माता पिता गुरु जी के चरण में प्रणाम। भगवान के असीम अनुकंपा से सतचंडी महायज्ञ के खष्टम दिवस में ऐ माता रानी के हिन कृपा सो एत त कर्म यज्ञ भइए रहल छल, संगे संगे कर्म के यदि ज्ञान से जोड़ देबै त संसार के और कल्याण हेतै। त आइ 6 दिन से कर्म यज्ञ में अपने सब भाग लेने रहौं। आइ कर्म यज्ञ संगे संगे ज्ञान यज्ञ सेहो हेबाक लेल जा रहल छै। त एहि ज्ञान यज्ञ 3 दिवसीय कृष्ण कथा के आए प्रथम सर्ग में उपस्थित गुरुकुल के समस्त आचार्यवर सबके व्यास मंच से स्वागत अभिनंदन। सरसोपाही ग्रामवासी के स्वागत अभिनंदन। अपने सब जरूर सत्संग लाभ ली। भगवान के जखन असीम कृपा हुई छे तखने एहन अवसर प्राप्त हुई छे। 3 दिवस हम अपने सबके कथा श्रवण करब तब भागवती से जुड़ल कथा के श्रवण करवायब, जैमे आजुक प्रथम दिवस के कथा में भक्ति ज्ञान वैराग के चर्चा करे भागवत धर्म की ओर बढ़ब। तैसे पूर्व 2 मिनट भगवान नाम के आश्रय लौके आजो कथा के रस्वादन करी। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। राम राघव राम राघव राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां। कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां। Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram Ram, Hare Hare. प्रेम से बोले श्री सीताराम नाम महाराज की जय। जय। सतगुरुदेव स्वामी की जय। अपने अपने माता पिता की जय। भागवत भगवान की जय। अपने सा 3 दिवसीय भागवत कथा श्रवण करे के लेल उपस्थित छे भक्त लोकनि, जेना पत्थर के लोग प्रतिमा बनेबै छथि, पत्थर के मूर्ति बना के भगवान के स्वरूप मान के प्राण प्रतिष्ठा क के हुनक पूजा करै छनि। मिट्टी के प्रतिमा बना के लोग पूजा करै छथि। कोनो धातु कोनो रत्न के प्रतिमा बना के लोग भगवान के उपासना भगवान के पूजा करै छथि। तहिना एहि कलिकाल एहि कलयुग में भी भागवतो भगवान छथिन। जेना मिट्टी के मूर्ति, पत्थर के मूर्ति, धातु के मूर्ति, तहिना शब्द रूपी मूर्ति एहि कलयुग में भगवान भागवत छथिन। शब्द कथी छी त ब्रह्म छी, शब्द ही ब्रह्म है और ओ ब्रह्म रूपी शब्द भागवत भगवान छथिन। हुनके कथा श्रवण करे के लेल अपने सब बैसल छी। श्रीमद् भागवत के अर्थ की होइ छै? भगवत इमे भगवता, अर्थात भगवान के संबंधी के भागवत कहल जाइए। भागवत कहल ककरा जाइ छै? जिनका श्रवण केला के बाद हमरा भगवान से संबंध जुड़ जाए, भगवान से प्रीत भ जाए, भगवान से प्रेम भ जाए, भगवान के वास्तविक जे स्वरूप छै हुनका हम जानि ली, तिनके भागवत कहल जाइ छै। महाभारत में संसारक संबंधी के चर्चा आयल यऽ, लेकिन भागवत में भगवानक संबंध के चर्चा आयल छै। जिनका भगवान से संबंध जोड़बाक हुए ओ भागवत जी के शरण में आबि जाओ। 7 दिन में दुनिया से रिश्ता जुड़ा नहीं जुड़ा, लेकिन 7 दिनक कथा में अपने के भगवान से संबंध जरूर जुड़ जाए। और कल्याण तखने जीव के होइ छनि जखन संसार के संबंध के तोड़ के भगवान से संबंध जोड़ैया और संसार के लोग पर कखनो आश्रित नहीं होए, संसार के लोग पर कखनो आशा नहीं करी। आशा ही परम दुखम, निराशा ही परम सुखम। अगर अहाँ किनको पर आश्रित जाबे तक रहब अहाँ दुखित रहब। जे दिन संसार से टूट जाब और भगवान के शरण में आबि जाब ओहि दिन कल्याण भऽ जाए। भाव छनि कवि के एके लाइन, संसार के लोगों से आशा न किया करना, मन जब जब विचलित हो हरि नाम लिया करना। मन जब जब विचलित हो हरि नाम लिया करना। संसार के लोगों से आशा न किया करना, मन जब जब विचलित हो हरि नाम लिया करना। बस मन जब जब विचलित हो हरि नाम लिया करना। जाबे तक संसारिक जीव पर आशा करब ताबे तक अहाँके संसार में दुख भेटत। एहि लेल भगवान से संबंध जोड़ी, भगवान से रिश्ता जोड़ी। नाता एक राम जी से, दूजा नाता तोर रे। सीता राम सीता राम बोल रे। भगवान से संबंध 5 भाव से जुड़ सकैया। भागवत में वर्णन है ओ 5टा भाव में कोनो भाव भगवान के प्रति प्रकट कऽ लिअ, अहाँ के कल्याण भऽ जायत। पहिल शांत भाव, दोसर दास भाव, तेसर सख्य भाव, चारिम वात्सल्य भाव आ पांचम माधुर्य भाव। एहि 5 भाव में कोनो भाव से भगवान से संबंध जोड़ी। जेना कोन भाव में भगवान किनका प्राप्ति भेलै भेलनि हँ सेहो सुनि ली। नारद जी भगवान के जे पेलाह ओ शांत भाव के उपासक रहथि। नारद जी शांत भाव में उपासना क के भगवान के प्राप्ति केलनि हँ नारद बाबा। अगर शांत भाव में नहीं भगवान के प्राप्ति करऽ चाहे छी तऽ भगवान के दास बनि जाओ। भगवान के दास भाव में के पेलखिन? तऽ हनुमंत लाल भगवान कहै छथिन हमर दास बनि जो। अगर हमर जे दास बनैया, राम के दास होत ना कभी उदास। जे भगवान के दास बनैया ओ कहियो उदास नहीं भऽ सकैया। हनुमान जी भगवान के दास बनला तऽ हनुमान जी के चारो युग में पूजल जाइ छै। भाव छै चारो युग पर ताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। पवन तनय बल पवन समाना, बुद्धि विवेक ज्ञान निधान। कवन बन सो काज कठिन जग माही, जो नहीं होही हाथ तुम पाही। राम काज काज लगी लगी तब अब तारा, सुनत ही भय पर्वता। कनक बरन तन तेज बिराजा, मानहु पर गिरिन कर राजा। दास बन के उपासना के केला भगवान के, तऽ हनुमंत लाल। देखियो दासो बनने आसान नहीं छै। हनुमंत लाल जे दास बनलखिन तै चारो युग में पूजल जाइ छै। अगर दासो नहीं बनऽ चाहै छी तऽ भगवान के दास भाव में उपासना नहीं करऽ चाहै छी, दास नहीं बनऽ चाहै छी तऽ भगवान के बापे बनि जाओ। भगवान कहै छथिन हमर बापो अहाँ बनै लए तैयार छी तऽ हम अहाँके बेटा बनि जायब। भगवान के वात्सल्य भाव में, पुत्र भाव में सेहो अहाँ सेवा कऽ सकै छी। पुत्र भाव में के प्राप्ति केलखिन? दशरथ, कौशल्या। भगवान कहने रह, भगवान कहै छथिन चाही तुम ही समान सुत प्रभुसन कवन दुरा। जखन भगवान प्रकट भेला तऽ मैया कौशल्या के कहै छथिन हे माता, अहाँ पूर्व जन्म में तपस्या केने छलहुँ और कहने रहौं जे चाही तुम ही समान सुत, अहाँ सनक पुत्र चाही, तऽ आप सरिस खोजहु कहाँ जाई, नृप तब तनय हो हूँ मैं आई। अपना सनक पुत्र कतऽ तिकतहुँ, एहि हेतु हम ही अपने के पुत्र बनि के आबि गेलहुँ। माता कहलखिन अहाँ पुत्र बनि के थोड़ी आयल छी, अहाँ तऽ पिता बनि के आयल छी। तुरंत भगवान पुत्र बनि गेला बाल स्वरूप। माता पुनि बोली सोमति डोली, तजहु तात यह रूपा, की जय शिशु लीला अति प्रिय शीला, यह पद परम अनूपा। सुनी बचन बचन सुजाना, रोदन ठाना, भय बालक सुर भूपा। यह चरित्र जो गावही, हरि पद पावही, जिन परही भव कूपा। यह चरित्र जो गावही, हरि पद पावही, जिन परही भव कूपा। भगवान माता के बात सुने देरी तुरंत बाल स्वरूप में आबि गेलखिन और भगवान जे प्रकट भेला तऽ चारिटा चीज के नाम लेलखिन। भगवान चारिटा चीज के नाम लेने छथि। विप्रधेनु सुर संत हित, लेन मनुज अवतार, निज इच्छा निर्मित तनु, माया गुण गोपाल। भगवान प्रकट जखन भेला तऽ चारिटा चीज के नाम लेलखिन। विप्र ब्राह्मण, धेनु गाय, सुर और संत, ई चारिटा पुरुषार्थ होइया, चारिटा पुरुषार्थ के प्रतीक। आ चारिएटा युग, चारिएटा वेद, चारिएटा आश्रम, तहियो लेल भग और चारिए स्वरूप में भगवान एला, तही लेल चारिटा वस्तु के नाम लेला। तऽ भगवान अहाँ के पुत्रो बनै लेल तैयार छै, जेना माता कौशल्या दशरथ जी के पुत्र बनले, जेना देवकी वसुदेव के पुत्र बनलनि, जेना नंद जसोदा के पुत्र बनलनि, जेना कश्यप अति अदिति के पुत्र बनलनि, मनु शत्रुपा के पुत्र बनलनि। भगवान कहै छथिन अहाँ वात्सल्य भाव में, पुत्रो भाव में हमरा देखू एक बेर, हम अहाँके पुत्रो बनेले तैयार छी। अगर पुत्रो भाव में नहीं देखब तब माधुर्य भाव में सेहो भगवान के सखा बनि जाओ, भगवान के सखी बनि जाओ, तैयो भगवान के प्राप्ति भऽ जायत। जेना भगवान कृष्ण के ग्वाल बाल गोपी सब भगवान के पेलखिन, तेना भगवान के सखो बनि के प्राप्ति कऽ सकै छी। भगवान से संबंध कोनो ने कोनो भाव से जोड़ी, तखने अहाँके कल्याण होयत। जे कथा अपने श्रवण करे लेल बैसल छी महानुभाव, ई भागवत कथा 3 दिवस के छी। 3 दिवस में तऽ सब किछु नहीं सुना दे, लेकिन संक्षिप्त कऽ कऽ जरूर ज्यादा से ज्यादा सुनब। तऽ सबसे पहिने ई भागवत महापुराणक कथा भगवान नारायण ब्रह्मा जी के सुनने रहे, ब्रह्मा जी देव ऋषि नारद के सुनने रहथिन, और नारद जी वेद व्यास के सुनने रहे, वेद व्यास जी श्री सुखदेव जी के, और सुखदेव जी राजा परीक्षित के कथा सुनने रहे, और सूत जी 88,000 ऋषि की कथा सुनने रहे। वह कथा ऐ लक्ष्मीवती गुरुकुल में अपने सब श्रवण कर रहल छी। वेद व्यास जी तऽ भागवत के प्रथम श्लोक के वर्णन केलाह, सचितानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयं नुमः। भगवान शतघन चित्तघन आनंद घन जे छथि सचितानंद, ओ सचितानंद भगवान की करै छथि तऽ विश्व के उत्पत्ति, विश्व के पालन, विश्व के संहार, एहन सचितानंद भगवान जे छथि विश्व के उत्पन्न करे वाला आनंद कंद भगवान, ई भगवान के और कोन कार्य छनि तऽ तापत्रय विनाशाय। 3 प्रकार के जे ताप छै, दैहिक, दैविक और भौतिक, जकरा गोस्वामी बाबा रामचरितमानस में सेहो वर्णन केने छथि। दैहिक दैविक भौतिक ताप राम राज काहि के व्यापा। दैहिक दैविक भौतिक ताप राम राज काहि के व्यापा। धर्म न दूसर सत्य समाना आगम निगम पुराण बखाना। धर्म न दोसर सत्य समाना आगम निगम पुराण बखाना। दैहिक दैविक भौतिक तीनों प्रकार के जे ताप छै, ई तीनों प्रकार के ताप के नष्ट करे के सामर्थ्य यदि छनि तो भगवान कृष्ण कन्हैया में छथि। एहन कृष्ण कन्हैया के चरण में हमर बारंबार प्रणाम। प्रेम से बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय। 88,000 ऋषि के श्री सूत जी महाराज शौनक ऋषि प्रश्न केलखिन हँ, हे सरकार, एहि कलिकाल में जीव के कल्याण कोना हेतै? अज्ञान ध्वांत विध्वंस कोटि सूर्य समप्रभा सुतख्याहि कथा सारम मम कर्ण रसायनम। सूत जी महाराज के कहै छथिन शौनक जी, हे सूत जी महाराज, हमरा जतेक जीव यऽ, एहि जीव के हृदय में जे अंधकार छै, घोर अंधकार हमरा अहाँ के हृदय में भरल यऽ। ई छल कपट माया प्रपंच जे छै, मत्सर ईर्ष्या लोभ क्रोध, ई जे भरल यऽ, एहि अंधकार के दूर करू। सूर्य ते बाहर के अंधकार के दूर करैया, लेकिन हृदय के अंदर के जे अंधकार छै, हमरा अहाँ के हृदय के अंदर के अंधकार कथा ही दूर कऽ सकैया, भगवानक चर्चा ही दूर कऽ सकैया। कैथी कोई धन बिन रहत उदास, थोड़े थोड़े सब दुखी सुखी राम के दास। संसार में सुखी तो वह प्राणी छथि जे गुरुदेव के सानिध्य प्राप्त केला, जे गुरु के शरण में एला, हुनकर कल्याण भऽ जाइ छनि। गुरु जी हुनका सही मार्ग सही पथ देखा दै छनि। गुरु के द्वारा बतायल गेल मार्ग पर जे शिष्य चलै छथि, हुनका भगवान के प्राप्ति होइ छै। जाहि तरह ध्रुव जी के प्राप्ति भेलनि, तहिना गुरु के उपदेश के पालन करना चाही। गुरु के कृपा से बढ़ के संसार में कोनो कृपा नहीं होइ छै। हे सरकार, अपने हमर गुरु छी, अपने हमरा सबके जे अंदर अंधकार यऽ, ओहि अंधकार के दूर करू। श्री सूत जी महाराज से शौनक ऋषि कहलखिन हँ। कहै छथिन सूत जी, सावधान तनया सुनू। हे ऋषिवर, अहाँ सब सावधान भऽ जाउ। सावधान तनया सुनू, अपने सब सावधान भऽ के सुनू। एहि संसार में सबसे पैघ डर यदि कोनो होए तऽ ओ आदमी के मरे के डर होइया। एहि संसार में केओ मरऽ नहीं चाहैया। सबसे बड़ा डर यदि होइ छै आदमी के तऽ मरे के। लेकिन कतबू अहाँ बचे के कोशिश करबै मृत्यु से, अहाँ बचि नहीं सकै छी। किया हम अहाँ जै लोक पर छियै, ई मृत लोक छियै। अब मृत लोक में कियो अमर नहीं भऽ सकैया। मृत लोक में सबके एक ना एक दिन मरऽ पड़ै छै। जहिना एतऽ एलहुँ तहिना एतऽसँ जाय पड़त, ई संसार के छोड़ऽ पड़त। संसरति इति संसार, ई संसार जे यऽ ई सरकैया खिसकैया, लेकिन तैयो लोग एहि संसार के पकड़े के कोशिश करै छै। हरेक आदमी के इच्छा रहै छनि जे एहि संसार में कनि दिन और हम रहितौं, कनि दिन और जीवतौं, कनि दिन रहितौं ने तो हम मकान बना लेतौं, हम ई काज कऽ लेतौं। लेकिन होगा वही प्यारे जो राम जी को भाएगा। अहाँ जे सोचबै से नहि भऽ सकैया। जे भगवान के प्रिय लगतनि, भगवान के नीक लगतनि से हेतै। तऽ एहि संसार से अहाँके एक दिन छोड़नाइ निश्चित यऽ, छोड़ऽ पड़त। और मृत्यु के भय यदि समाप्त करऽ चाहै छी, अहाँ गोविंद के शरण में चलि जाउ। श्री सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के यह बात बनेने छै। कहै छथिन सूत जी महाराज सौनक जी के, काल ब्याल मुख ग्रास त्रास निर्नाश हेतवे श्रीमद् भागवतम शास्त्रम कलो किरेन भासितम, किरेन सुकेन भासितम। तोता बड़ा मिठगर बजै छै, किंतु ओ जे बजैया ओएह सिखेबैया। तहिना जगत के कल्याण करे लेल श्री सुखदेव जी महाराज मृत्यु के भय दूर करे के लेल श्रीमद् भागवत कथा रूपी गंगा बहा देलखिन। एहि भागवत में एकटा चर्चा आयल छै जे जाहि समय श्री सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के कथा सुना रहल छल, ताहि समय देवता लोकनि